जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते। ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। तोरो कोनो बेजा कहलकै छोड़ा हैं, अखनिए बुढ़वा निकलल है, एक दोपहर एक भोर निकलल से 3 बजे छै, अखनी छै था कतौ हैं। छोड़ाके जीन उड़ि जाइ छै जे कखनी जेबै हम, कखनी जेबै बच्चाके देखै लए। कहलकै ये कपड़ो नेने एतै, एते दिन पर जेतै, लोग ओहिठिना ढेरी लागि जेतै जे की लए कऽ एलै हैं। आ से छै था कोनो बेजा बजैत रहै छै, नीक गप बजैत रहै छै छोड़ा, आ कि भरि देह लगै छै ओकरा उड़ै छै, ओकर बोली नहि सोहाइ छै छोड़ाके बोली ओकरा। नहि एलो गे रौ की कहबो, हमहूँ ओकरे आशा प्यारामे ताकै छियै जे आब एतै तब एतै, आँखि फुटि गेलै ढन ढन ताकै छियै दुआरे दिशा। देखना रही एहन बाप दुनिया संसार में ककरो गे हाँ? एके और गाम में और बूढ़ पुरान छै कि इएह टा छै? उ बूढ़ पुरान और लोग के धिया पुता छै, पोता पोती छै, बेटा बेटी छै कि ओकरे टा छै? अखनी तक कहियो जवान भेलियै ने हम गे, भेलियै हमर हाथ जितने होना चाही, हमरा हाथ में 10 टका नहीं होना चाहिए। अखनी 500 1000 टका रहती तो हम अपने चौक पर ले लेतियै, फट्टा से ना चलि जतियै ससुराल। की करबी, बापे छौ ओहने गमै छै, छोड़ा के देबै तऽ उड़ा पुड़ा देतै, ताहि दुआरे मुठबड़ा अपने जेबी में के राखने रहै। अहिना के कहियो पौती में मौन मुनि मुनि के राखै लए माटि में गाड़ि गाड़ि के धान मरि जेतौ ने, सकर कंठ लए के जेतौ। तामस हमरा चढ़तौ ने जाहि दिना ताहि दिना अंगना में महाभारत उठा देबौ। आबै महाभारत छै ओते मन नहि उगता ने, आबै छै ओहो गेल हेतै कपड़ा लै लए। मनुष्य ने छिछा रहत, मनुष्य संघर्ष रहतौ तब ने गेल। गेल हेतौ चौक पर, हे चौक पर गेल हेतौ, भाषण छोड़ैत हेतौ, देश विदेश के भाषण। पता भेलै हे ई भेलै ऊ भेलै, गधा के अथी भेलै कहै छै। बड़ाइ बड छोड़ैत हेतै ऊ, बड़ाइए करै छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि। आबैत हेतै तऽ गे लोग देखले देखै छै, सिखले सिखै छै। बाप छियै अपन तलाक सुनाइ छियै, हम चल जेती खो के गप करैत ने रह। लेतै अगर ती नीके कपड़ा जेबो ने करबै, एना ओना तो नहि जेबो। नहि जी आ जाय पड़तौ। जेतो बिहाय अपन एतो या जेतो बड़ पता वाला भए गेल छौ पुतोहु वाला। ऊ तऽ हरदम जाइते रहै छै, कते जेतै छोड़ा कोनो बजा खिसिया के छोड़ा तऽ उड़ि गेलै अंगना से। खिसिया वाला बाते छै ई तऽ, जब बेदरा जे रहै नहि जाय वाला कनिया के नहि राखै छलै, आ भगवान दया से एकटा बेटा भेलै उ नहि जाइ छलै, खुशिया पनिया ओकरा पठेलियै हैं तऽ देख सुनि कऽ एलै। ओकर बाप कहै छै बेटा भेलै तऽ एते लत्ता कपड़ा लए कऽ ओहो तब ने जेतै। कथी के भाषण छियै? ए अखनी एल एहिना छाड़ि में बैठल छी आ द्वार पर हल्ला करै छी, चारि गाम लोक के सुनबै छी। चारि गाम छौड़ा तऽ मरचन हे अंगना में करै छलै अखनी। एहिसँ पहिनहियो करै छलै उ। की भेलै ओकरा बुते? जे केलियै से अब अपना से केलियै। ओकरा बुते की भेलै? तोही किछो केलह नहि भेलै। ना। हम जे चारि गो ओकर बात सुनतियै तऽ उ पुतोहु रहितियै, ओहिमे पोता हेतियै। तऽ खैर बात तोही केलह तऽ ओकरो मन दिल अथी भेलै जाय वाला, तऽ ओकरा चट सिन कपड़ा लाबि कऽ देबो चट सूर्या सिन के, ओकरा तब ने जेतै। ओकरा के चिन्है छै? ओकरा चिन्है छै के? चिन्है तू ओकरा एकटा टका दै छ कहियो? कथी लए देबै? गाजा पियै लए, दारू पियै लए, लगा कानमे बेटा, कुंडल ए, लै लए। लगा बेटा, हेते कऽ कऽ टका दुनू जेबी तऽ लगा बेटा एते कमेबो करै छै तब एते कऽ कऽ जेबीमे राखै छै, ओहिना नहि राखै छै। पैसा नहिए आ फुच फुच। अखनी पैसा रहतै तऽ फानि कऽ गेल रहितियै कि नहि? तऽ कमबैत की अछि? कतऽ जेतै कमबै लए? कतऽ जेतै कमबै लए? लोकक बेटा जे छै ने दिल्ली पंजाब। नहि जेतै ओ नहि दिल्ली जेतै। पंजाब तऽ कमबै नहि लए। जेतै तऽ ओहिना रहतै, कतौ नहि भेटिए किछो। गेल लेलह छै ने, कतऽ? कपड़ा गेल आओर छै लेलह? कथी के लेबै? दोकान एकोटा खुले नहि रहै, लेतियै कतऽ? अरे हाथ कते दिन ताके पर ताके जेतै, ढेरी लागि जेतै मौगी मुनसा ओहि सुनै छी अंगना। ने रे? चलि गेलै कपड़ा कोनो तपड़ा कहाँ पिन्हने छ? कपड़ा आर नहि पिन्हने छै, जो पिन्हने रहै खोलि कऽ सुरैर कऽ फेंक देलकै अंगना मे, ओना कोना कहाँ चलि हँ तऽ जे ओकर आदत छै से जेतौ कतऽ? सुनै छी ने रे? हँ। अनिया कपड़ा नहि पिन्हने रहै, कपड़ा भाषण भए गेलो नेतागिरी खाल चलि गेली। तोरे नहायत कोइ नहि चिन्है छै। जाइ छियै चौक पर, चारि रंगक लोग रहै छै, चारि गाम के लोग रहै छै, नीक बेजा गप सप करऽ लगै छियै। आब रहलै जाय वाला समय। खूब समय छै। कहियो गेल न गेल छियै, जानि न जानि कहै छै की अले। दिशा न जे हमरे सर पर। दोकान बंद रहै, कतौ नहि भेटै छलै। देखी के यहाँ भरि बीत के गया। कपड़ा तऽ बड नीक छै रे। यहाँ भरि बीत के गया। गरम माखल इएह सूती के छै, एक नीक रति छै। नमहर लेतियै, जवान तक पिन्हतियै छोड़ा। रो जवान हेतै तऽ कोन कमी हेतै ओकरा? हैं? रंग ई बिरंग कंजर देतो गया, एक रंग दाम तऽ कीन के बिरंग दए के देलको तऽ भए गेलो आ की न की। हेरो तेल सही ततऽ से कीन के पठबै छियै। कते नीक हमही कपड़ा कंजर छै, छियै, हैं? छौ संग में टका। देखी तऽ पहिने देखी तऽ केहन नहि हम देखबै काल्हि खुमा जाल हेतै, आब आइ नहि बैग में हेतै लए जाल। लिअ चलि जिअ। आब अखनी हेतै जाल। तब अखनी की भेलै? जेबै सँझुका भोरे जतियै। दिन देखार नहि ने ककरो मारबो करै छै आ साँझ के जेबै बुढ़वा के तमसेना छलियै एहिठिना कहने रहियै कुछो कुछो जानि के चारिटा छोड़ा के सनका तोरा देतै एक बेर बुढ़वा नहि किछो कहतौ फोन कए दै तू फोन तब कए जेबै दै छियै तू जाइते जाइते पहिले गोड़ लागि लिह फोन कर ने तू तब जेबै हम अपना से गप करबै तोहू गप कर हमहूँ मोबाइल नहि हमरा में पैसा नहि छै खिसिया हैया ले हमरे से कए दे ए बुढ़वा के कम दशा केने रहै कोन ठीक जे मारै लगे 10टा छोरा के सन के दे फोन कए के बुझला बात हे ककरो न सन केते बाते तू बुझबे ने करै छी बात आ सोझे करैत रहै छी हमरा धिया पुता के देव नहि बेर तू बुढ़वा छै कनि ब्लड प्रेशर छै ओकरा एक रति ओकरा मिलाइए कहते इहो तऽ बजे टटाले नहि तऽ ओ करतै की इहो बजे पिठिया टटाले नहि ठोक केना रहतै दूटा बात कहतै बर्दाश्त हेतै उठना आ ई तोरा बर्दाश्त किछो न कहतौ तू फोन कए के देब कहि दे तकर से बाद हम से हम कहै छियै लग लग जाइ छौ घंटी बेर से रह हँ जाइ छै घंटी जाइ छै उठेबे ने करतै हेतै कि नहि हेतै अंगनामे नहि उठेतौ हेतै अंगनेमे हेतै ओ कतऽ जाइ छै एक गेल हेतै बच्चा छोड़ा छोड़ि सबके सिखबै लए कतौ ने सिखबै लए गेल छै एतौ जखनी राम खेलना तखनी दिहे टांग हाथ तोड़ि कऽ नहि से नहि कहतै ए राम खेलना से जमाय भेटतै ओकरा मारतै हँ रह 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 हेलो हेलो देखी उठा लेने छै फोन आ कथी करी लब हेलो हाँ समधी और नमस्कार ए, नमस्ते नमस्ते कहू की समाचार यऽ आ की कहै छै जे केना छै धिया पुता बहुत बढ़िया अहाँके पोता एखन सुतल यऽ नहि तऽ ठीके छै तऽ बच्चा ठीक छै ने खब छै जाइ जाइ छै एखन कोनो तरहक गड़बड़ नहि अथी की कहै छै जे अहाँके जमा जाइए अखनी कपड़ा लए कऽ बच्चा आरके हेतै हेतै पठा ने दियौ मेजमान आबै छौ दै के तेल साबुन आओर जे छै से पठा दै छी एक झोरा दौ की पठेबै यौ कोनो कमी नहि छै आ नहि नहि कहबै तऽ पैसो हम पठा देब नहि नहि पैसा हे पैसा वाला बात नहि करू गाम के नकियान नहि करू समझी बुझै वाला छियै कुटमैती केलियै तेना के निमाहू ने हँ तऽ की कहै छै जे जाइए कुछो नहि कहबै बहुत एकदम नरम भए गेलै ओ बाप रे बाप रे बाप कम से कम खानदानियो तऽ बुझियो यो हमरा आरके उ लोग नहि छियै हँ हँ टुल्लू के उ केलकै सएह हमहूँ करबै ई कोनो तरीका के बात नहि छै अथी तरकारी नहि हैत तऽ मासु ताउस एना से अहाँके मेजबान नेने जायत बाप रे कथी लए ओना करै छियै यौ नहि तऽ हमरे पुतोह आओर खेतै ने अहीं आओरके खेबै ने खाइ ने समझी पियो त्योज काटि कऽ समाजमे राखतै। छियै ने हम यौ गाड़ी से आबैए प्याज त्योज काटि कऽ राखू अच्छा हेतै लिअ अच्छा लिअ आब तऽ नहि ने रहलो टेंशन आब तोरा नहि कोनो बात हेतौ जो पिन्ना जो ओढ़ने जा तू आ बुझलिही की कहलियौ बाबू एकटा बात तू कह कते तू धकरै छी आइ तोरा बड़ समय जे समधिन प्यार अथी भए गेलो प्यारा भए जमे गेलो आबै छै सब ने जमे समधिन आइ तोहर के जमे बात आइ तोरा बड़ प्यारा भए गेलो हमरा हमरो से प्यारा कहिया भए नहि गेलो छै प्यारा हैं रास्ता से कोनो चीज आबै छै तऽ एतै ने तू तऽ एहन छी ने छेबे करली एक रति तोरा कि मीठ से बात बोल कि लड्डू जकाँ फूटल हम लगलै। जाइ छियै ओकरा लए रसगुल्ला रस भरी हम गेलियै है ओहि दिनसँ कते दूर देलकै से तू देखली ने हमरा खूब देलकै संसार आ बेटा हमरा के मतलब बेटी हेतै तऽ नहि हेतै बेटा वएह हेतै तऽ ससुर पूरा नहि आबै रहे छै। तऽ तऽ तू नहि रह सकती से बात बुझै छी सासुर के बात छोड़ न उ से कथी ला आबै छै नहि आबऽ न एतै आबऽ दही आब हमरा बेटा भेलै ने ओ अपना गौरी दास के हकुर हकुर के तऽ हमरा लोग बुझली ने टोल पर कुरबुर करै छै जे दसना के जमा नहि आबै छै आबे न दही एक बेर नहि ओना नहि चंडाल जकाँ मुँह के न रह ओकर खुशी छा खुशी जकाँ ओकर छाप पर तऽ हमरा बेटा के ओकरे अथी टटरा मरचा जकाँ भए जेतौ कोनो जरूरी छै जे उजर गाछ छै तऽ कारी बाछा नहि हेतै ओहिमे लेरू हैं तोरा केना अखन तू बाजै छ हमरा हमरे तू डा अथी करै छी फटकारै छी अरे ओहिना अपन कहै छै जे बाढ़ि ले आबऽ पानि दही। बाढ़ि हे जकाँ जाइ छै थिर हँ पानि तऽ ले तू थिरे आबऽ रहै दही ने छै आबऽ दही ने हम तऽ ओकरा की करै जे भेलै भए गेलै आब ओहि चीजके बिसरि जो तू बिसरि जेबही हम नहि बिसरबै हमरा जते दुख देने छै हम बिसरि जेबै तू हमरा बिसरि की जो तू ने। भारी लगै छी कपार पर चढ़ल छी हैं हम नहि जेबै नहि आ नहि देखऽ देबै तऽ बुझलियै नहि जेबै आब आबै छै तऽ ओकरो कनि नीक बेजा बुझऽ पड़तै ने देखिन वएह देखिन वएह सोचबे ने करलकै झोटा पकड़ पकड़ के घिसिया घिसिया माय बेटा मारलकै वेहन वेहन के गजन करलकै हमरा की हम नहि हेतै ओकरा बिसरि हमरा जेबै। बेटा भेलै तऽ सब आबै छै हमर टांग पकड़ेला पैर पकड़ेला सलाह करे ला आबै छै कोनो सलाह नहि ओकर धिया पुता छियै लोग भेद छी तऽ हम की कहबै नहि आबऽ बाबू गो तोरा तऽ वएह माया खा जाइ छौ बुझली ने तोरा माया मम दया जे छौ वएह तोरा खा जाइ छौ आब तोरा की कहै छियौ घर पर गेलियै कोनो दशा नहि राखलकै कहाँ कहलकै जे ओकरा माय नहि छै तऽ जाइ छै देख आबै छै पुतोह के येलो गुड़िया देखै लो के बेर ये येलो जमे लाज से ए नहि बड़ा आबै तोरा छै समधी दिन या या जमिया प्यारा हम भए गेलौ। छियै तऽ केना कऽ एतै आ जरूरी पड़ै छै तऽ समधिन नहि आबै छै एतै ने ओकर धिया पुता छै तऽ एतै कहू नहि अपने एतै जो तोरा जे मन से कर मोह मजा आब ओकरो हम ने देबो ओकरा भेलै चाय नाश्ता करि कऽ धिया झरका पुता देबो के। लोल पकड़ि कऽ अच्छा ले जो तू अपन सब चीज ओरियान कर खिबै पिबै वाला जोगार आबै छै बोलो से हर हर खट खट नहि कर कतौ नहि बैसा देबही तू बैसतै की जो ने काम करे के काम टेम छै नहि करबै जो। जहाँ कतौ कुछो हेतौ ने तऽ छोड़ि दे तू नहि जो हम ही जेबै बाप रे तऽ प्राण उड़ल जाइए हमरा देखै लए छौड़ाके आ छोड़ि दे जेना ओकरे ससुरारि छियै हम ही जेबै बारे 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 ओ तऽ पैसो देलही नहियो देती तबो आइ हम जतियै ओ तऽ अन्दाज करै छलियै जे किछु आबि दै छै कि नहि दै छै माय हाँ ले जाइ छौ हम ले जो नीके सिखा रे बौआ के लगा रो ए तोरा तऽ मुँह से ओतने बात खाली निकलै छौ बौआ के लए कऽ आबियह बौआ वाली के आ ई नहि कहै छी पुतहुओ के लए कऽ आबियह ओ नहि एतै तऽ ओकरा की करबै नहि एतै तऽ हमहूँ ओतै रहबो छोड़ा ढड़बा जवान हेतै तब झड़बो भेलो ने काम काम भए गेलै तऽ भए गेलो खाना पीना तैयार केली कथी ले खाना पीना तैयार कर आ कहै जे छै ओतऽ से आबै छै आबै छै जे तऽ की भए गेलै देखही तऽ भूखले ना, ना। रहतै गे भुखले नहि रहतै तऽ कथी करतै लोक? ओना भुखले आ रहतै। बच्चा कतऽ छै काम करऽ लगलै तऽ बच्चो लए काम करतै तें छौ तऽ छोरी सब लेना छै तऽ भए तऽ गेलो तऽ ठंडे मे जो ने ओहिठाम बैठिए कथी ले एहिठाम बैठल छी तू नहि खेबही अखनी नहि खेबै आबै छै हम कहलियै तू खेबही तैं खातिर एली काम साम करऽ तऽ कहलियै एतै तऽ नहि कोनो जरूरी नहि छै तोरा तऽ हरदम मुँह लटकि जाइ छौ जा कोइ आबै छै जाइ छै कि मुँहे लटकि जाइ छै। नहि तऽ नहि लटकत दुश्मन हमर आबै छै तऽ मुँह नहि लटकतै खुशी रहबै सब दिना दुश्मने रहतै आँय ले ने तऽ तू रहियो तोहे रे है तोहे रे है काहे नीक से बजिए है भुकिया मने से जा जा मन है जो सा सा करऽ लगै आ ठंडे मे बैठना बैठना डर के चलि आबै छै अंगना गरम से लोग मरै छै आ कुछो ने एकदम से चाही हमरा अपने ब्लड प्रेशर है गर्मी मे बढ़ि गेल यऽ चलैत रहै छै तऽ धर फड़ा जाइ छी ओ ने देखै नहि छी भरि हंडी गुंडा मार दै छियै जे हमरा देखै छै ई दुलारू ततेक भए गेलै हँ ने गाय कहबा जोग नहि चलि आबै छै खाइयो लए छोड़ि दै छै खालिए देखी तऽ केना हरकल फुरै छै खे नहि लए होइ छौ पानियो टा जाब हम घर पर रहबै तऽ देखबै ने तऽ ई छौड़ी एको बेर नहि घरसँ बहरै छै कहै छियै गाछियो तर जो ठंडामे गर्मी छै छौड़ाके भरि देह कहै छियै घमौरी निकलि गेल छै बात जब बुझै है तब ने के गोबरो हटेतै या किछो हटेतै जा तऽ पड़बे ने करतै कते दिना डरेबै कुछो नहि हेतै बहुरिया हमर बेटा हमर आ लोग ओहिठिना के की करतै कुछो नहि कहतै लेने छै लत्ता कपड़ा मासु लेने छियै चल खा ले एक मुट्ठी और खा न ले आई छौ हो ए के छियै हौ ए ने हे हौ ए नहि आबऽ दे ठंडामे घरमे रहल जाइ छै कतेक टीने गरमे गेल छै पंखो हवा ऊपरसँ गरमे फेकै छै नहि खेतै आब जे खाइके रहै खेलकै अभी ताकै छै नीक नीक नीके रह भगवान भोग दो की समाचार छै ठीके छै आ बाबू के केना छ नहि आबै वाला मे से नहि ओकरा काल्हि परसूमे बातरस भए गेल छै टांग कनकनाइ छै कहलकै हम बेसी चल फर नहि करबै जो अपन बच्चाके देख ए हे भगवान केहन देह छलै हन लहसगर देह छै ने ओकर एक रति कोनो खरोच लागि जाइ छै तऽ ओकरा तऽ एक गुण मारि आ तीन गुण बाप आ बात इहो छै ने कहियो बाप जलम काम धंधा तऽ क्या नहि एलै आब तोरा चलते बेटे भए गेलै कुपातर तऽ की कर नहि हम कहाँ कहै छियै करै लए काम काम तऽ ओ अपने फोन फोन केना हँ तऽ तोहे नहि करै छह से हम बुझै नहि छियै तऽ करऽ पड़तै ने ओकरा छै कोना ई सब ई सब छै हे ओहिठिना गाछ तऽ ठंडामे धिया पुता लए कऽ बैठल छै बड जरगर छै ओहिठिना हँ तऽ तोरा जी कथी लए उड़ै छ ओते कथी लए गोलिया के ओहिठिना राखल आ ठंडा छै गाछ वृक्ष छै ई तऽ कमे छै भरि टोलके लोग एहिठाम ने रहै छै दर्जनी जात जे छै सब वही ठार रहै छै तोरा कोनो टेंशन नहि कोइ नहि कुछो कहतऽ और नहि ने कोनो बात नहि नहि देखह तऽ हम समझी के जबान देने छी कोइ नहि कुछ कहि सकै छै जा ने ओहिठिना ठण्डामे बेंच लगल छै कुर्सी लगल छै अरे बाप रे बाप देहसँ हर हर पसीना छूटैए फोन भए गेल छलै जानि न जानि बुढ़वा ने सभटाके ओरिया कऽ एहिठिना राखने छै हमरा तऽ किछु नहि फुरै आ बातो बुढ़वा तेहने जुआयल जुआयल बजैत रहै छै मीठ मीठ बात बजैत रहै छै हँस हँस कऽ बजैत रहै छै आ देखै छियै तहिना सभके सभ ढेरी छै ओहिठिना एकटा देखै छियै महामुष्टंडा छोड़ा देखै छियै केस तेस बढ़ेना छै झोपड़ी तोपड़ी आब किया ने गेलियै हौ बा ए हौ ए आय की भेल कथी सोचमे पड़ि गेल जा ने बैठल ने ठण्डामे हम जा कऽ एक रत्ती कुट्टी खिबै छियै चलि आबै छियै अपने गाछ छियै ई छियै ने बच्चे खातिर ने लेलियै लद बद करै छै ए किनलकै हँ हँ, कहलियै। लथी हंडिये मे खिबै छै लदमे बेसी खा लै छै उठा नहि सकै छै हंडी लऽ कऽ नापि कऽ देलहुँ तऽ ओहिना हिसाबसँ खेलक आ छोड़ि दै कते उठबै तऽ बैठबै ओहिठिना जा पड़तै अंगने जैतियै तऽ नहि हेतियै ओतऽ लोग छै 10 गोरा छै ने हो 10टा जर जनी जाइ छै धिया पुता छै हम गपमे रहबह हवा बिहार तोरा जी कथी लए उड़ै छै कुछो आओर सोचै जाहगी की हम छियै एहिठिना कोनो दिक्कत नहि हेतऽ बाप रे बाप हेलमेट एक हाथ में बैग आ छमर छमर करैत केहन चल ये भी तऽ ने बुझबी तू कि भीड़ छै कि हल्लुक छै गेलो छियै हे एक लोटा पानि लाबि कऽ कल पर सँ ठंडा पीतै तू या बड़ नौकर जकाँ हमरा काम करबैत रहियै आब तोरा नौकर जकाँ काम करबै छौ शानसँ केना आबै छै शानसँ एलै देखी एलै मुझौसा चमबादुर एलै मुँह सुतुन केहन लगैया कथी लए घूमल जाइ छै गेलियै ओहिठिना कहै छै हैया एलै अरे ओ धिया पुता सब के ओहिना देखल के तऽ कहै छै एलै तऽ तोरा की कथी लौ आइ कान कनि खड़ा करऽ पड़तै नि अपनो कहलकै हैया एलै तऽ ओकर बहुत मतलब होइ छै ने कोनो एस्टिमेटे बने हम एतऽ से कहलियै जे गेलो एक लोटा पानि दिहे तैं कहै छै हैया एलौ आइ घरे पर तोहर सान टिरबी हम देखने छियै छोड़ि ने दियौ चलू ने एकदम अपना सब ओतऽ अतऽ चलऽ ने तऽ हमरा जाइमे की छै? अगाड़ी इएह हेतै की कहै छै ई सब नहि कहै छै जाबा ने जे कथी कहली जे ई भागल चल जाइ छै की भेल आबा ने तऽ कथी चलू ने की कहली एकरा कहै छै ओकरा हैया की एलै कहबै कहलियै आबि कऽ बैठै हे ये ये लै नहि कहतै तऽ की कहतै हे ये गेल है गेल है तऽ कह कनि तमसा कऽ कहलकै हैया एलै घर पर सेंटर भी के हम देखबै छल है से हमरा तऽ अखनी गोलहरी छोड़ा लब ये लै हमरा कथी कोनो लगौ? खानदान के लोग नहि छी बैठा ने आराम से कथी लए बैठतै भगा दही दुआरि पर से ठाढ़ ओकरा जो ने चल जहिना हम कहै अच्छा कहै छियै छी तोरे झाँटि कऽ पठाउ ने हमरा सामने से दूर बुझली ने हमरा बेटा से नजर से बैठा तऽ जा ने ठंडा मे हम ओतऽ गाइए लै छियै हम सुन नहि छोड़ै छियै गाय कहियो खाना ली की है एने तू है तेरी भला के है मनुष्य भेट गेल छ केना के रहबै ओहिठिना से कहू तऽ ओहिठिना रहलै रहै वाला पधार लाबि कऽ देलकै काटिए दे ठामे गाड़ि दे तऽ कहतै कतऽ पता एकटा कोदारि लए कऽ आबै छै एकटा पिटना लए कऽ आबै छै ए छोड़ि दियौ ने कोनो बात। कोदारि कोइ लए गेल रहै तऽ काम भए गेलै तऽ नहि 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 एतऽ हमहूँ घर बनबै छियै तऽ काम पड़िते ने रहै छै सबटा काम अखनिए पड़ै छै तऽ लोकके छुट्टी भए गेलै तऽ आब एतै ने रौदमे नहि नहि एलै दए देलकै हमरा तऽ काम नहि करऽ पड़ै छै कोदारि के ओना कऽ राखि देतै तब हम जेबै ओतऽ बाप रे बाप एना कहू मानू तोरा जे खातिर डर होइ छौ ओ कुछो नहि छियै अब अरे कोदारि दही ओना कह रौ कोदारि लए जो बाप एहन मदगू तऽ छै जे एकदमसँ भैंसे जकाँ हेल जाइ छै आड़ि पर बाप के बात नहि करू बाप हमर तेहन छै ने दूटा चारिटा 10टा के एना के झाड़ै छै तही में जेना झड़ि जाइ छै आ तोरा की भेल नहि हमरा होइ छै नहि नहि कह तोरा घर पर गेल रहियै तऽ की कहै छल घर पर तऽ केहनो आर छै अपना सीमा मे तऽ कुतो बता रहै छै ने कुत्ता नहि बता होइ छै आदमीके सोच बता होइ छै चाहबह तऽ तोरा बापो तक खबर नहि जेतऽ हमर गाममे तेहन हाँ नहि से छै। तऽ महा कटकपुर गाम छै हाँ। कते खूनी पचल छै कहना रहे बौआ। लदिये कते घर बनेने छै जाइ छै जे बुढ़बे नहि के पढ़ै पठा छै। देबै हम। कोनो बुढ़बे नहि के आबि गेल हँ तऽ भेंट कए धियो पुतो बच्चो छै नहि आय तऽ भेंट घाट कए कऽ विदागरी कए कऽ जेतै ओतै देख लेबै नहि ने कहता बात से नहि छै चल मांस खटान खटान भभकऽ लगलै कखनी ने कखनी कीनलियै अरे तोरी घर नेमो गाड़ि देबै सब चीज ठीक भए जेतै पियाज जहाँ केमिकल ओकर पड़लै बैठ एके कोदारि दही ने ओना कऽ ओ तऽ उड़ै। राखने छियै तऽ बैठ बैठ ओकर राखने छियै कोदारि ओ फटिया देबो हम नचा तू किया ना फेक देबी छमर छमर कहाँ कर रे ओन। सब आबै छै ठाँ सब जहिना होइ छै तहिना लए लै छै। कुर्सी ब्रेंच नहि यऽ लोग बैठे छै गिटिये बैठे ठंडा लगै छै सोफा से सोफा पर बैठतै खड़ा होइ के एहिठिना जगहे नहि भेटतै बड़ी एक नीक क्षण। हवा लगैया एहिठिना बड़ी आनंद एहिठिना तऽ केहनो गर्मी मे निसुआ निसुआ हैया ले लावली बुआ रे स्कूले मसाला जानने स्कूल वाला छियै बैठो ने हमारा देना छै बैठे लए अपन घर सबके खाना खेबह कि बनतै एके बेर मुँह सबे एके बेर खा लेबै मौसे बात लाबह बेर पकड़ा अपने से हम साफ बना ली जेहने हुआ तेहने खाय पड़तऽ साफे बात एते नहि कोनो अथी कपड़ा एहिठिना दए दै छियै बच्चा के तऽ नहि तऽ कपड़ा दह ने फिर आबह की की करबह से कर तोरा के कर तब उ दए दे हमरा सामान या एहिमे मौस सुन दह नहि बाप कहै। सुनि लेबह सबटा तू ही तऽ फेर ओहिमे नहि भपकै छै इहो ना ने जेतै उ हम नहि छुबबह तब तू बैठब बुझलह टमाटर जर ओही में छै सब चीज बाबू यहाँ ईटा लेता ए ए की भेल हँ तोरा कहै छै ईटा ले तऽ ईटा लए कऽ एलै ट्रैक्टरमे तऽ कहतै ने देखबै लए अतः बता आब ने हमरा तऽ केना ने केना लगी ई तऽ कोनो चीज देखै छै तऽ हुड़कै छै ई तऽ बंगले ईटा ने गेल देखा देख फुटले बंगले ईटा ट्रैक्टर में लए के गेला अब वएह देखबै लए एलै जे एहने ईटा सब आबै छै फिरता कए दै नहि लेबै ईटा एके बेर दसमा एहन गरीब नहि छै जे टूटले फाटले ईटा लगे हमरा तऽ देखनी सनसना के घामि गेलै हे बाप रे बाप एहन डरमुख आदमी आ सब घर पर जे सान टिरबी देखिए तऽ कुछ नहि फूल उठाबह ओकरा बेंच के बैठ हम तऽ कहलियै एलै आब एक ईटा या नहि की वो नहि अखनी तऽ लोक सब टोल पर है एबो नहि केलै आब नहा खा कऽ एतै बहुत एहिठिना। बात अछि। एहिठिना अरे आबै छै है तऽ जगह नहि भेटत एहिठिना आबै छै सब सब बैठते तऽ चलू एहिठिना। ओने एकान्ते मे गप करबै चल नहि ठंडे मे रह नहि नहि रहबै ओने नहि लगै छै हमरा गुमार नहि लगै छै घर मे नहि रहल जाइ छै। ओही मे रहि जेबै जहिना तहिना रहबै ओकरो कहियो ने ओ नहि रहब ओ नहि जेतै बच्चा छै भरि देह घमौरी भेल छै बैठल रहै छै नातू कतऽ जेबह हम जाइ छियै मौसा रान्हब जखनी दू चारि गोड़े एतै तऽ एहिठिना गन सिना उड़बै हम रहबै थोड़ी या नहि एतै या ने कहै छियै ककरा कहै छी कते मन मोट छै या नहि एतै या नहि एलियै ने हम फेर कोनो नहि एलियौ से या ने नहि आबै छै जा रास्ता एलु वएह रास्ता घुरि जो या ने एक रति छौड़ाके मुँह देखऽ ने देजी चटपट करैया नाक जेना देखै छौ हमरे के नहि कहलकौ तोहर खड़गल छोड़ा छियौ कहली तऽ हमर जनमल नहि छै तऽ आइ कतऽ छोड़ा भए गेलै नाक हमरे नहि आसमान छौ टपकलै बाबू कहै छलै हँ रो तोरे नहि छौ नाक देखै छी सेम लगै छै हमरे नहि तना ओतना या ने नहि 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 अबै या ने जल्दी भागली हमरा लग सँ हमरा आँखिके सामने सँ देखै छी हाथ के अंगुरी देखै छी हमरे अंगुरी नहि लगै छै देखी पहिले केहन छै कहाँ से लाइ चमबहादुर जकाँ कहियो नहि हेतै मुँह जे छौ चमबहादुर बहादुर तऽ जकाँ। देखऽ ने देख रति हाथी के बच्चा हाथिए हेतै कि बाघ हेतै कहाँ देखियौ ने या ना था एक रतिया के देखियौ ने देखियौ ने या ना अतो छहरे छै अना घोड़ा भी ने एक रति बचा के देखऽ ने दे एलिए बचा के देखै लए के छै तोहर बच्चा से लेकिन के लगै छै तोहर बच्चा नहि छै तोहर बच्चा तच्चा बड़ बच्चा वाला बनि गेलै तब केकर बच्चा अंगना मे बेटा घिसिया घिसिया मारैत रहै ओतेटा पेट लागल से तखनो बच्चा नहि रहै बच्चा वाला भेलै और बेटा बेटा जे भेलै से एकरा तऽ लोभ लागि गेल छै माय बेटाके बेटा फेर हमरे ने छियै नहि छौ तोहर के कहै छौ तोहर छियौ ककर छियै ऊपर से बरसल नहि छौ तोहर निकल ओतऽसँ सुन ओते जखन हमर ये तखन हमरा नहि चिन्हैत रहे नहि किछो नहि करैत रहे भागबैत रहे हमर धन उ ससुर जे हमरा राखलक छियै आब चिन्है छियौ ने कहैत रहे दवाइ खा ले गिरा ले बाप रे बाप अरे छोड़ ऊपरे ना से आयल रहे, उ सब हल्लुक मे। उ सब रहे बुरा समय चलैत रहे आब नीक समय आब चलै नहि आब छै नीक समय चलै छै पहिलुको से अखनी नीक लगै छै देखै लए आँखि लगेबै अपने सामान के अपने आँखि लगतै ला थू थुका दै छी मुँहे पकड़ के नोचि लेबो एको बेर जे थुक थुका अरे जाइ छी तऽ मारिए है ने ककरा ककरा कहै छै कहतै ककरा बकरी गेल हेतै तकरा कहै छै ए बकरी गेल हेतै तकरा हमरा तऽ जी सनसना के उड़ै छै बुढ़वा के बोली सुनै छियै ने आइ तऽ तोरा बड डर होइ छौ बड डर ओहि खिन तोरा डर होइत रह शेर भए गेल बाघ बनि गेल रही। सुन ने कहै छियौ श्यामा बौके कहै छै झगड़ा आ पाँच भेल लबरा नहि होइ छै दुनू गोरा राजी तऽ मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी आब बाप बुझ न चलि एलियो ने हम तोरा नहि लग। छियौ राजी बुझली आ तोरा हम बड़ मान पान करबो जहिना खेबही जहिना रहबही तहिना राखबो कनि हमरो बात बुझी ने बेटा भेल छै केना कऽ छोड़ि कऽ कहै छी चलि जो नहि छै तोहर बेटा लोक की कहतौ कतऽसँ आयल छौ कनिए बड़का बात कहै छी तू जे करऽ पड़तै हमरा आब नहि छोड़बै हम एली बेटा तऽ की लए के एली लावना छियै ने लावना छियै की कोन भार खमी सामान लए हे देखै छी ने भेस छै आ पेंट छै कनिए टाके एतने टाके पेंट ई भेस पेंट चोकरा लए के एली तऽ एकदम बढ़िआँ वाला छियै ओरिजिनल सूती छी कए टका में देलको 5 टका में के 2 टका में से बात नहि बुझल छै इएह छै कपड़ा एने कपड़ा पहिनते हमर बेटा ले जो उठा आ निकल अठिन से समट जो काला रबा में तो कहलहुँ हम अपनासँ किनलियौ से वो तो अपना पैसा तू नहीं किन अभी बुढ़वे- बापे किन देना है तू बुढ़बे लाबि कऽ देलकै तो तोरा छौ कहिया जे तोरा तू किन के लाबि देबी छौ तोरा कोनो बाड़ीमे सब उपजै दिन छै तू पैसा। खंकटले रहै छी हँ तेरी बा बाड़ीमे उपजै छै पैसा पैसाके तऽ गार्जियन अखनी बाप छै। कथी के फसगत करै छी तोहर के कथी करबै मेथी के कपड़ा लत्ता नना ले तो हंसी गौ, खुशी में इएह पीने कपड़ा लए के आबै छै इएह के कपड़ा इएह 50 टका वाला कपड़ा लए के आबै छौ। तोहर बेटा कपड़ा पिन्है छौ कि नहि पिन्है छौ तऽ ये लाइयो हम कथी लए कोन राखब? बिल करे जाजिम ना। भी चीज छियै नना एलै हंसी खुशी भए कऽ समधि पठा देलकै तऽ एकरा तऽ कते फिर बात रहए ने दै। लमकाबैत रहै छै ने सौंसे टोल लोक के सुना दै छै बुझलियै बड़ बात कहनी भेल छै तऽ आब दुख के तू बुढ़वा पकड़ी पठा ने देलकै रहली। ई? ई बुढ़वा पठा देलकै? तऽ तऽ पिन्हा दै छै ई जे कथी ताकै छी केहन बौआ नजर कमे- लागि जेतै केहन कमेहार छौ उ आँय जे 10 टा टको नहि रहै छै बच्चा ले एकटा बिस्कुट कोन ने नहि। कोन एलै ने मुँह झौसा चमबहादुर छौड़ा कानऽ लगलै ला ने कोरा आबै लए कानै छै कहै छै पापा लग जेबै बाते ने बुझै छै नहि आइ काल्हि नहि नीक छै समय हाथ थोड़ा पाँव हेक धो कऽ देलकै। आब साबुन ताबुन लगा हेक कऽ। देलकौ हँ ला ने हेक देलकै तऽ की हेतै अरे ई टुकड़ा खींच जा जो कल पर पकड़ उधर जन जाइत खींचै छै कि हमही खींचबै आ जे ई 6 महीना से जे हमरा आरके नहा लोट छियै से तोरा बाप के पकड़ ले दऽ लगलै। हम कोइ से देबऽ हम आ तोरा भभ के लगै छै अरे रुक ना रे आँय? जे हक भी बहक हम आइ दिन से फ्री हक पकड़ जते हक भी तते धोते बाबू के पकड़ा नहि चल ने दुनू गोरा हम केना जेबै कल चलाबिया हम चला देबो कल जो कपड़ा धो के लागे जो रवि अतत रहना छौ तऽ काम कर आ नहि रहना छौ तऽ लाइन क्लियर करे छिन ला ने देख कोरा के तब पहिले धोए के आता को राख लियो जो मिस्त्रियो बैठल छै ओहिठिना कनि कोरौओ तोरौओ पकड़ा दै छियै ओहिठिना ठोकै छै घर अरे ला दो नहीं चाहता भाई हो कपड़ा धोलको पहिले चलो, तऽ। चलो, चलो। नहि धोलिए जाइ छियै धोबो ओकरा आ बढ़िआँ से साबुन हेतै कले पर आ तऽ दोलो में बोरल छै ला ने रतिया नहीं छै जो निकल कोरा के रतिया हाथ साफ कऽ कऽ बना हो कतऽ कऽ हँसाबै छ जाइ गे कल पर बोरल छै कोन छबे हां हम की कहलियौ कथी कहली बेसी साम दाम दंड भेद नहि दही भागि जेतौ भागि गेलै भागि गेलै हमरा नहि छौ जेहन पोलहा कऽ राखबही तेहन काम करते उ बाधा बुझ ने ले हम बाप छियो हम गलत सोचबो तोरा खातिर हां तऽ ठीक छै ले करा काम हँ आ तोहाँ जे ओना बजै छी तऽ ओकरा तऽ जी उड़ै छै कोइ कोदारि लऽ कऽ आबै छै तऽ ओ कहै छै हमरा काटिए दए आँय ओ छौड़ा एलै ईटा देखबै लए बाबू गो ईटा देखही ई ईटा नहि नीक एलौ अयो तहू कपड़ा पर लए के भागल जाइ छै यो कैला से खींच देते अच्छा खींचै छै एकटा ओढ़ेतै तब ने ओ पिन्हा देली बुढ़वा पठा देलकै तै न ओना नहि करही सिकरी लगतै गे नोच कऽ तेल तेल देलही पोछि देती हँ देखी मुँह झपेले आब तऽ तैयो एक रति हमरा बुतल लए रहै छै एक क्षण पकड़बो करबै हम देखै छियै कोना गेलो नहि गेल आ बेसी ओकरा नहि अथी करही तू ओ भागि हँ जेतौ जो जो ओकरा काम करा जो जा कुछ काम कए से माले जाले के चारि मुट्ठी कुटिए काटतै कोल्हा के राखबही तऽ एहिठाम रहि जेतै हमरा मरलाके बाद ई सब हेतै की आँय तोरे आओर कने छोड़ि देबौ ले बैठ हम देखै छियै ढोलको की ले चुप तऽ गर्मो कते लगै छै ने ले सुति रह ई रे कते लोहार your चढ़ल रहिए पर रोज मे गदहा दै छियै ओकरा छोड़ि दै आई छियै रहि गेलै यो खींच कऽ खींच कऽ ओतऽ दए दहियो रौद मे खाली तऽ सुन ने कहै छै जे भेलै से भए गेलै यार मना हँ कथी तऽ लए जो ने करै छी खींच कऽ भए गेलै हमहूँ बुझलियै भए गेलै खींच कऽ दही ने सुखै लए जो ने सुन ने, जे होनी रहै से भए गेलै कमती मे एक क्षण बैठ कऽ नीक बेजा गप कर हमरा नहि छै तोरा से कोनो सुता देलियै जा कऽ तऽ सुतियो रहल रहै तबो हमरा कोरामे ने दाना चाही हमे ओकरा सुतैबतियै झुलैबतियै खेलैबतियै तोहर अधिकार नहि छै झुलबै के सुतबै के खेलबै के निकल तऽ जो काम कर जो ने खींच के दिया सुखै लए ओ तऽ ईंटा लए ओ राखल छै ओहिठिना ओ तऽ मिस्त्री के पकड़ा देबी तऽ नहि हेतौ ओ कोन भटिया राखल छै ओते टाके भटिया हमरे हेतै खींचल तऽ क्या खींचतै ओहि भटियामे कथी भेल छै ढेरी कए के राखि देने छै। बोकराना छलै रातिमे बहुते दूध पीना छलै तऽ बोकराना छलै कमे के दूध पियेबी तऽ नहि होइ छौ ओहिसँ तोरा मतलब छौ बुढ़वा कतऽ गेलै हम क्या गेलै कतऽ गेलै ई तऽ ताबत छलै चलै वाला काल्हि खुमा खींच देतियै तऽ नहि हेतै कखनो खींच देतियै बच्चा भरि दिन पीनता है तऽ साँझ के खींचते बच्चा के एक क्षण पर कपड़ा सब धोअ पड़ै छै सफा से जे काम करबै नहि काम अखनी नहि करबै ई सब बड़ सब देने छै हमरा बड़ दुख देने छै ई सब तऽ हमरा टेलर देखेने छलै अखनी तऽ पूरा फिल्म बाकी छै पूरा फिल्म हम देखा कऽ छोड़बै अपना मने की बुझै छै गोबरके जे सड़ि ओहिना छै सड़ि जाइ छै करैमे आ करतै नहि नहि करतै ठहरि देबै ओहिठिनसँ कतऽ जाइ छियै जाउ ने एकटा बैठू ने। जाके छै गुंडा दे कथी करबै छोड़ि ने दियौ हमही कए दै छियै तऽ बैठू ने अहाँके देह कनि अबल छै तऽ ओहिठाम चलू ने तऽ गुंडा के हंडी तऽ गाय के दए देबै अतऽ यहाँ ने बैठबै तब ने जेबै या भुखले रहता हम बैसबै छोड़ि दियौ हम अपने जा दै छी घुमि यहाँ जाओ जाओ यहाँ आराम करब हम अपने जा दै हँ तऽ दियौ ने तऽ बताउ छै हंडी अरे इहो धन तऽ हमरे छै इहो सम्पत्ति हमरे छै हम हम कहलियै ने तऽ तू अहेंके तऽ छियै ओहिठिना रहबै ओहिठिना रहबै थोड़ी जे आनंद एहिठिना छै कते ठंडा गोबर लगै छै गोबर उठा कऽ ओकरा निकास करि दियौ हम गोबर नहि छुबै छी नीक से उठा ना तब फेर हो गेलक ओतऽ हाथे लागत बेसी ने खा लेना यही हाथे लागत उठबै छी तऽ आब कते नीक से कहाँ छै कते राखो ने उठा कऽ ओतऽ ओतऽ हो गेलक अगैये मे न रहै छी और छै गाय माल की तोही टा छी कते मे लाबलक ई कीन कऽ 25,000 मे हमरा बेटा खातिर लाबलक हँ तकरा खातिर लाबतै बुढ़वा के मामा छै हमरा बेटा तऽ तोरे जकाँ ये नहि बिक्री कोनो कऽ बात छै छै दूध तऽ हमरो सफरत है या कोटना के राखै छियै गोबर ओतऽ राखू ने ककर फोन एलै एल हँ हाँ समझी हो हँ की सब की है समाचार बढ़िया छै अपन कहू ने बढ़िया या बच्चा आरके कहू ए एकदम खूब छला यऽ अखन छाहरिमे कहलहुँ जे अहाँके जमाइ गेल यऽ तऽ एते दिन भेलै 15-16 दिन भए गेलै तऽ कमतीमे पठाइयो दैतियै ओहुना ने काम धन्धा छै हे यौ हमे की कहबै उपकरि कऽ कहि सकै छियै कहबो केलियै हौ असगरुए छ बाप तोहर कोनो काम करैके जोग नहि रहल छ कमसँ कम एलह तऽ आब 10 दिन 8 दिन रहलह आब जेबो कर कामो करियह नहि तऽ कहतै ओहिठिना अथी कए देलकै तऽ हम तऽ कहिते नहि छियै तऽ से के ने जे छै से ओकरा पठा दियौ ने और ने काम धन्धा छै से तऽ हम कहबे करबै तऽ आओर की कहबै अच्छा हम फेर अखनी कहै छियै ओकरा जे कहने रह फोन केने रह हँ तऽ पठा दियौ लेकिन हे आब भेलै भेलै मेजबानी भए गेलै ने बड़ो विदा कए दैतियै तऽ ठीके रहितियै बुढ़ियो ठीक भए गेलै कहि सुनि कऽ ओकरो जे छै से कहलकै नहि नहि ओकरो पोतापर सुरता गड़ल छै ए अरे बाप रे केना कऽ गड़ल नहि रहतै यौ हम ई कहै छी आखिर पोता छियै सबके मोह मजा छै हमही कते दिन राख सकबै? हम विदाइ करै लए मना केने छियै। अहाँ कहबै हम तुरंत ने पठा देबै। तऽ से सङ्गे हेतै तऽ सङ्गे पठा देबै। तऽ कहिया पठा देबै? नीक दिन देख कऽ एकदम पठा ने दियौ तऽ फेर चलि जेतै, नहि रहतै एहिठिना। हेतै हेतै, हम आइए जाकऽ एकटा महाराजी छै हमरा टोलमे, ओकरेसँ हम पूछि लै छियै आ कहिया के कहै छै तहिये हम पठा देबै। अच्छा लिअ, तऽ अहूँके हैत तऽ सङ्गमे आयब। ए एबै ने, जेबै की। अच्छा लिअ, नमस्कार। नमस्कार नमस्कार, रखू। लिअ। फोनमे बेसी पैसा नहि सठाउ। गेल रही कतऽ? गेल रही कतऽ? की करबै, अङ्गनामे नीक लगै छै, धिया पुता नहि रहै, दौड़ कऽ गेल रहियै सरेपार वाली मैया एहिठिना, ओकरे बौआके लेने रहियै, खेलाइत रहियै। ओकरा बौआके लेने रही। अपना जे ओ एकटा भेलै से तऽ छौड़ा गेलै जऽ काटऽ सतुआनि कइए के एतै, एक महीना पुरा देतै ओही हम तऽ कहै छियै आओर ओतै रहि जाय। कथी लए जे ओहिठिना घर द्वार बना लेतै, तोरा नीक हेतौ ने, एहिसँ नीक हेतौ ने तोरा, तोरा देह जैसे जरैए बढ़िआँ। पता लए, देह जरै मने कखनी देख। अखनी देह जरऽ लगलौ, लेकिन जे दिनमे ओकरा पेटमे बच्चा रहै कते हरान केली दुनूटा मिल कऽ, माय बेटा मिल कऽ। बुझै छलियै। ए तू सब सतियानाश बुझै छी, बुझै नहि छी तू, सतियानाश बुझै छी। अखनी देह जरै छौ तोरा। फोन केने रहियै समधीके, कहलकै दिन तका कऽ हम जे छै से विदाइ कए दै छी। अखनियो तोरा ओकरा पर मन छौ एको रत्ती? अखनियो की, हमरा तऽ पोते टा नीक लगै छै आ पुतोहु बजर भक नहि सोहाइए हमरा। तऽ आब तऽ हमरा दिलमे कहियो ने पुतोहु हमरा तऽ ढुकतै, पुतोहु नहि कहियो ढुकतौ नहि। दिलमे। आब बेटा आइ गेल छौ तऽ केहन 15 दिन भेलौ ने? तऽ बेटा गेल छै 15 दिन भेलै तऽ की हेतौ, तऽ पोता खातिर गेल छै। पोता खातिर गेल छै तऽ तऽ पोताके कहाँ लए कऽ आबै छौ? एतै लए कऽ की एने काल्हि एबे। ओहिठिना खाइत हेतै, साँझके चौक पर जाइत हेतै, हीरो पनी कर देतै, घुरि फिर कऽ आबैत हेतै। ओहिठिना बुढ़बा थोड़ा ओकरा कोनो काम अरबैत हेतै आ कनिया किछो कहि देतै ओकरा, तब नहि आबैके ओकरा मन करै छै। ओकरा ओहिठिना कोनो काम, एहिठिना तऽ कामो आर है दियै, कामो डरसँ छै ओहिठिना। ओ बुढ़वा तऽ तेहन राड़ छै जे छेबे केलै। बुढ़वा नहि छै राड़, बुढ़वा दिलके सुधा छै, बहुत सुधा छै बुढ़वा। समधी पकड़ा बड्ड हिक गरल छै। समधिये पर ने आइ यदि ओ ओना नहि करतियै तऽ हसारत भी नहि हेतियै, पता नहि हेतियै ओहन सुन्दर। की बुझऽ गेली? बड़ी नीक छै। घरके घरो रहि गेलै, सब कुछ भेलै। 2 लाख टको देने रहै सेहो चोरा नुका कऽ बेच बिकैन कऽ सब कुछ खेलको, गहना जेवर सब। तऽ नहि एतऽ फोन केलहुँ तऽ कहलहुँ ने आबै लए। कहलियै तऽ आब ओहो दिन देखेतै, कोनो बात विचार हेतै तब की। आ छौड़ाके मनमे केहन लगै छौ? कामो डरसँ छै ओहिठिना धेना काम, ओहिठिना तऽ काम करऽ पड़ैत नहि हेतै, कुछो तऽ करैत नहि हेतै। ससुरारि गेल छै ने, ससुरारि सब ससुरारि निकालि देबै हम, सब ससुरारि निकालि देबै। कथी लए ससुरारि निकालि देबै? ओकरो मन छै कनी दिन रहै छै तऽ की हेतै? एहिठिना काम के करतै? ओकर बाप जाके देखऽ ने। तऽ नहि जेबै अखनी, 2 दिन देखै छियै ने, नहि एतै तब चलबै हम। जो ने चाह बना के लाग ने। एते गरममे कहूँ चाय पीतै? 3 टाइम, 3 टाइम, भोर दुपहर साँझ। कहने छै हमरा डॉक्टरे पिए। एकटा गप कहबऽ हम खेलना बाप, हमरा तऽ कहितो डर होइए। कथी? तू तऽ नहि खिसियबह? कथी लए खिसियलियै आइ तक कहियो? हमरा उ जानी जाय तऽ एको रत्ती नहि पसन्द छ, नहि सोहाय छ। फेर तामस लहरे न चल। अपने टा के लोग छै बैगन गाछी में लगा लगबै वाला। नहि तऽ 3 बांस के कए के ला ले ने अमेरिका से। हमरा खानदान में ताकत है छै गो, हमर बेटा देख, हमरे देख, अपन दे ताक केहन छी। ई बात बेटा के नहि कहली? ई बात बेटा के नहि कहली? बेटा के तऽ कहली तऽ बेटा कहलकै नहि, तब इनकार कए तब इनकार कएलकै। एहिना संसार चलै छै। तब इनकार कएलकै तब बड़का ओ छोटका नहि तऽ बड़का भैंस के लैतियै तब करतियै। मरियो जमाना तैयो ने हमरा दिल में आत्मा तऽ नहि समेतो नहि तऽ नहि समेतो ने तऽ अपने साइड लगू। आ अहू सब बूढ़ हेबै कि एहिना रहबै? अखनी तऽ भातो बना के खाइ छै। तकर बाद जहिया जे है हेतै हेतै, हेबे नहि करतौ, बहुत कुछ है बाकी। लेकिन हमरा उ नहि जिंदगी में ढुकता भीतरी भेलौ कहाँ, आब हेतौ। जो चाह बना के लागऽ, नहि तऽ फेर मूड गरम भेल चल जाइए, से बात बुझली? गरम भेल जाइ छै उ तऽ जिंदगी में हमरा। चल चल, चाय बना के तैयो जेबै तैयो ने उ हमरा फेर जेबही कि देखबी तू अखनी? जो जल्दी, मूड गरम नहि कर। अखनी भाषण करै छै। 3 हाथ 4 हाथ के पुतोह कए के लाबतै? जो ने लाबियो। अखनियो धरि नहि मन एकर बदलल गेलै आ हम बदलल गेलियै यऽ। आब तऽ ओकरो की छै, ओकरो एकटा बेटा भए गेलै, ओ सोझे टेढ़े रहतै। अगर सम्पत्ति सब ओकरे नामसँ खरीद देबै, जो तोही लेने रह, ओ ओहिना अथीके अथिए रहि जेतै। भाषण करै छै। काल्हि एक दुपहर हम चौंकलियै ईटा ओतनी के ओतनी छै। 3 दिन से कहै छियै हौ फेर गाड़ी आबै वाला छै। एक राति ईटा उठा कऽ चौक देतै लोग, धिया पुता एन्ने ओन्ने फेंक फाँक दै छै। एकटा ईटा किनैमे की भीड़ पड़ै छै से हम बुझै छी। ओहिना होइ छै। कोना गेल हौ मेजमान? हँ, आबै छियै। कथी कहै छै? कह तऽ 12-1 बजि गेलै। आँय, भूखसँ फटफट अन्हार लगैए। कहलियै खेबै से अङ्गनामे कोइ नहि छै। 2 दे 3 दे अङ्गना गेलियै खाय लए। हे तेरी भलामे, तब हमरा कहैत रहै छियै ने। की कहब, काल्हिए से नहि तोरा कहै छै जे ई उठा उठा के पक्का चौक दह, चिभा के जाबा नहि बजबा ता तोरा आरके काम एक भोरसँ तऽ काम करैत करैत थाकि गेलियै। 3 दे अङ्गना गेलियै, कतऽ गेल छै आ नहि गेल छै। अङ्गनामे खाइयो टा दै वला नहि छै। अखन एक घंटा के काम। 12 बजि गेलै, कखनी जलकै खेबै? अखनी तक चाहियो टा नहि पीना छी। हेबे करतै, खेनाइ भागल नहि जाइ छै। चाय बगलमे चलि एलै 4-5 गोटा, सबटा के चाय पिया देलियै। हमही देनहार चाय, हमरा नहि देलियै एको गला। तऽ की करबै तखनी? तू हुइल मे पीबे नहि करै छै। सठि गेलै तऽ पानि पीबा। भेलै, बुझि गेलियै, बना कूद नहि करै। ई कते 5 मिनट खेल छै तोरा लेल? एकरा चौक दह आ तऽ अपन नहा सोना कऽ भोजन करिह। हम कहाँ तोरा कहै छियै, काम अढ़बै छियै हम। देखल नहि जाइ छै तऽ उएह कहि दै छियै। सम्पत्ति ककर छियै? से तऽ हमरे छियै हमरा सम्पत्ति। कोनो बेटा या बेटी रहतै जे एहिठाम भोगतै? कोइठना के की करतै? देखै छै ने, हे काल्हि भोरमे चौकलियै तहिना के रति चौक न दह। धिया पुता लए कऽ चलि जाइ छै, कोठी घोड़ा ओकर माय बना लै छै। ओतऽ झाड़ना छै ईटा रोड पर से। उ तऽ बुझलियै, लेबर एतै उठा लेतै। इएह उठा कऽ चौकन उ नहि खाए के कोइ नहि लै। हेतियै ई काम। आ बाप रे, क्या लेबै तऽ आरामसँ तऽ खेबै। की बुद्धि लगबै छ? हम भेजा कहब। हटू, हम तोरा। कए दै छी। जय भगवान। ला एक क्षण जोर करबह, जमान जहान आदमी तऽ तू फेंक देबह। भूख सब पेटमे दुखाइए, खाए नहि देलकै बूढ़। लोगो इतना के केहन छै ने, ताकैत रहै छै, कोठी गोड़ा बनबै छै, कोठी गोड़ा। आ ओना तऽ मरतै तऽ सबटा सम्पत्ति हमरे हेतै। घर दुआर बनबै छै केकरा लए? हमरे लए ने बनबै छै। नहि भेल है या? लगिचा गेल छै। ए छोड़ा, ई काम छोड़ा। ई तऽ दुआरि पर छै, ई तऽ कोइ नहि कुछो कए सकै छै। गाड़ी एलै ओहिठाम नहि आबऽ सकल के, ओतहि झाड़ि देलकै। ओकरा खाली कए लए गाड़ी घोड़ा जेतै एतै, रस्ते पर कऽ धए देने छै। एह बाप रे, 3 बजि गेलै। आबो तऽ कमतीमे खेबै पीबै आ तब हम ओकरा की साफ कहै छियह, खाय पियै लए समय भागल जाइ छै। हड्डीमे भात छै, मौस रानहल छै। एक रत्ती जोर करबै, भए जेतै, आरामसँ खेबै। कोन जरूरी? वएह नहि हेतै एक रत्ती जोर केना। हेतै की काम भए एकटा होइ छै, दोसर पसरि जाइ आ छै, करबह दोसर होइ छै, की तेसर कामो पसरि। अङ्गना घर बनबै छियै तऽ आब तऽ हेबे कर। ओ रस्ते पर भए गेल छै, ताहि दुआरे कहलियै। चल ने, हमहूँ लाठमे रहबै। एकटा जन कए कऽ धए देतियै तऽ नहि चारि हेतियै। बेर गेलियै, 500 टाका मांगै छै। कतऽसँ हम देबै? आँय, तूहूँ एल हँ जे एते काम भए गेलै। कने जरना जे छै से हे ओहो दए आबऽ पड़तै। अङ्गनामे रौद लग बुझलह है ने, फेर ओ नहि तऽ खेनाइ जाइ छियै हम, उठा दै छियै ओहि ईंटाके कनिये ओहि जइयै। दिना गेलियै, लॉकडाउन भए गेलै, गैस नहि देलकै, जरनेके आशा पड़लै। हे ओकरा रौदमे कऽ देबै, सुखतै तब साँझमे खाना बनतै। की करबै? ओ धए दियौ ने ताबे रौदमे, हम जाइ छियै ईंटाके अथी। ताहिसँ नहि ने हेतै। पहिने ओ भेलै काम, गाड़ी घोड़ा लोकके बन्द भए जेतै। कोन 1500 ईटा एक ट्रैक्टरमे रहै छै? तोरा लेल तऽ बमा दहिना के बात छी। जा ने, काम करबह, नहि तऽ के कए देतै? तू कहै छह जन लेबर कतहु तैका भऽ नहि भेटै छै, 500 टाका मांगै छै। एको मिनट आराम नहि भेटै छै। बाप रे बाप, जाबऽ तक गोसाइ उगल रहै छै, अन्हार रहै छै ताबऽ तक, आ सुति कऽ उठै छै तखन काम नहि बढ़ै छै एकरा। दुनिया भरिके काम ई कपार पर लए लेना छै। नहि भेल हँ? डाँड़ देखा तऽ ईटाके जे टायर तरमे फोड़ि देलकै है ट्रैक्टर वाला। आँय, एकटा ईटाके कए टाका पड़ै छै? कहलियै की आब हमरा नहि हेतै, हमरा भूख आ लागि गेलै। छोड़ा ने तऽ खाइए के करिह। कनि झरना लए ले, अङ्गनाके दए भरि रति चाह पीबै हम, आ हम अपनोसँ उठि उठा लाबबै ईटा, तऽ की करबै? आब आइ नहि हेतै। हमरा हाथ गोड़ भग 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 करै छै। काल्हि परसू चाह पीबै हौ? गैस खतम भए गेलै। एक रति दए ने आब, हमरा नहि ने उठै छै। से जरना हम दए आबै छियै। हँ तऽ दे ने आब ईटा नहि हेतै आब आइ उघल। हँ तऽ नहि हेतै तऽ छोड़ा ने, ककरो नौकरी गछने छियै। आइ नहि हेतै काल्हि, काल्हि नहि हेतै आब भिनसरे से उगबै जुड़े जुड़े, अखनी कते रौद। हँ हेतै हेतै, चल ने तू जा नहि आब है डरना कोनो भाइसँ, तहूँ कनि चाह पी लिह। चाह नहि पीबै, गैस बनि जेतै अखनी धाँछि ना। कथी लए गैस बनि? भुखले पेट छै अखनी तक, 4 बजै छै। वही भुखले पेटमे चाह फायदा करै छै, खा कऽ कहीं लोक चाह पीलकै यऽ? जा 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 आ कह चाय बना देतै बढ़िआँ छै। मगर समधि छियै ने यौ? राम खेलन रे बाबू, तू तू कहिया एलही गो? कहिया एलियै? अखनी आबिते छियै। कहिया एलियै? कतऽ जो ससुर? कहलकौ तोरा के आबै लए? हमरा के कतऽ आबै लए? कोन ई दशा गप बनेने छी रे? फोन तोन नहि करै लए आबै से पहिले? फोन केने रहियै ने 3 दिन पहिले। केकरा में केने रही? समधी लए केने रहियै। तऽ हमरा नंबर में तोरा फोन करना चाही कि समधी नंबर में फोन करी? तोरा में की फोन करबू? तू तऽ ससुरारि एलियै, गड़ि गेलियै एहिठिना। कतऽ लए जाइ? जरना तना बेचै लए जाइ छली? नहि, चाय बनबै छै ओहिठिना। कहलकै गैस सठि गेलै, जरना कनि नेने जा। तोरा कहलकौ? हँ। आओर कोन कोन काम करै छी एहिठिना? एहिठिना तऽ सब धन बुढ़वा मरतै तऽ हमरे ने हेतै? तोरे हेतौ। अपने धन दुआ, अपने धन समझ। एहूमे कोनो टेक्निक छौ? नहि, कोनो टेक्निक नहि छै। 2 लाख टका जेना खेलही एकर झाड़ि झिल्ली। नहि, ओहिमे एहिमे नहि छै, कोनो बात नहि छै। नहि ने छै कोनो बात। ई बात यदि पहिने बुझने रहिती, केहन नौकरी करै छी ससुरारिमे, मजा लगै छौ की? नौकरी भेलै ई अपन काम भेलै तऽ नौकरी ई तोहर अपन काम भेलौ। ससुर के काम छियै तऽ अपने इएह बात तऽ पहिनहियो कहैत रहियौ हम जे मिला कऽ चल जो। ओहिठिना वएह घरवाली रहतौ, वएह ससुर रहतौ, वएह धिया पुता रहतौ। ओहिठिना छै जो। अपना घरमे एकटा काम के दुख दै छी तू? छोड़ न, ओ खाय खेलाय के समय रहै, छोड़ा चढ़ रहियै। अखनी बूढ़ भए गेली। आब तऽ एकटा धिया पुता भेलै तऽ आबो तऽ सीधामे हुअ पड़तै। आब चढ़ली लाइन पर तू। बुढ़वा खाली करै छै लाइन पर वएह लाभ। कनियो लाज होइ छै? ओहि गाम समाज के लोग जे देखैत हेतौ तऽ की कहैत हेतौ? फर्स्टे फर्स्टे मजमान एलै आ जरना करै छै तऽ अथी। से बात नहि। समधि छै कि नहि? फेरो लाज नहि होइ छौ? गाम समाजमे एते लोग देखतौ आ देखैत हेतौ तऽ की कहैत हेतै रे? एक तऽ घरमे तू 1 साल रह ने कहै छौ, 1 साल हमर प्रतिष्ठा नहि राखली। ओतऽ जे नहि राखली ओ हमर समाज देखलकै, एहिठिना की करै छी? तोहर प्रतिष्ठा खूब राखै छियौ बाबू। केना के राखै छी? लाज वाला बात छै, एहिठिना 2-3 गोड़ा छौ घर जमैया। हँ बाप रे, बेधड़क अपनो काम आ तब सौंसे टोल टाल लगेना फुरै छै, टाट बान्हना फुरै छै, लार अटियेना फुरै छै। हम तऽ अपन ससुर के काम नहि करै। से बुझलियै, ओहूमे बात छै से तब ने बात करै बुझलियै जे छियै। गोरिया वाला सौंसे टोल के काम केना घुरै। हम नहि ने जाइ छियै ई बात ककरो काम बुझलियै। करै लए। लेकिन तू नहि जाइ छी ककरो हम तऽ काम। अपन काम करै छियै, ससुर के काम करै छियै। ओ तऽ अपने हेतै। तोहर ओकरा हेतै। छै के? तोहर हेतौ। हँ। ई तोहर हेतौ। ई तऽ हमरे हेतै। घर जे बनबै छै तऽ हमरे खातिर ने बनबै छै। ई तोरे हेतौ। हमरे हेतै। ई बात पहिने दिमाग में रहो घुसल। आबो घर जो, आबो जो। तऽ जेबै तऽ असगरे जेबै, हमहूँ तऽ लोभे छियै छोड़ा। तोरा जेतै तब। 6 महीना रहबी तऽ विदाई करतौ? 6 महीना रहबी नहि करतै तऽ एहिठिना करै छियै, खाइ छियै, हमरो ठीके लगै छै तऽ। तोरो नीके लगै छौ? हमरे ने प्रतिष्ठा जाइ छै, तोरा नीके ई लगै? भरेमे तोहर प्रतिष्ठा कतऽ से एलौ? घर में तऽ प्रतिष्ठा, घर में तऽ प्रतिष्ठा हरण केलियै। यहू ने हरण कर ने। अखनी मारै छी तऽ नहि होइ छै प्रतिष्ठा हरण। एहिठिना नहि देखै छै लोक। ससुराल मे आबि कऽ मारतै बाप। एहिठिना नहि देखै छै लोक, ताहि दुआरे मारै छै। आ 4 गोला फेर चलि एतै तब मेजमान हो बुढ़वा के बोली कते मिठगर छै, तोहर बोली पर कहियो नहि सुधरलियै हम। हमर बोली में बुढ़वा केहन नीक से बजैत रहै छै, जे जे कहै छै से से करै छी। बुढ़वा के बोली पर? तोहर बोली में हाड़ राड़ के बोली छौ। ओ बुढ़वा तऽ तोहर सिरिंच लगा के खून घींच लेतौ। कनिये ने दुबरायल छियै आइ काल्हि। सिरिंच लगा के खून घींच लेतौ। घर बनबऽ लगलै, ईंटा तीटा कनि बेसी उघऽ पड़लै, मुँह लोट के पड़ि सुखल गेल। छौ, नहि खेलही अखनी तक? आब एके दे कहलियै स्नान कए कऽ साँझे मे खेबै। मतलब दुनू साँझ के एके दे एके साँझ हँ खाइ छी? मौस कहै छै रिन्ना छै या। कहे कहे ने छौ, देखली नहि ने? हम अंगना तऽ गेबे ने केलियै एको दिन। जेबो ने करिह। जो है ओतै बैठल छौ। न तऽ की है, ले जो ले, लोगो देखै छौ, रुजो लोग एतना अपने से बनेबी चाय की? हँ, एतना कने लोग बेसिए के देखते बनाबी, रहै छै। कने बेसिए के बनाबी। लेकिन कहै छै सौंसे टोल के लोग, ओ मेजबान तेँ लेकिन बड़ी आदमी बढ़िआँ छ, बड़ी व्यवहारी छ, ककरो काम नहि करै छै, लेकिन अपने टा ने ससुर के करै तोरा छै। लोग नहि से कहै छौ, तोरा तर से है खेला लोग एहिना करै छै। देखै छै तहिना करै छै। लोग न करै छै, लोग तऽ करै हमहूँ छै। लोगे ने छियै। ओहि लोग के जे ससुरारि में रहै छै, ओहि लोग के बात बुझने छी? कथी? अते तऽ जनी जाइत बसै छै रे ससुरा मरद नहि है बसै जो छै जतने ससुरा। बुद्धि रहतो ततने ने काम हमरा करबही। बुद्धि नहि छै ससुरारिमे बस जकरा माय बाप नहि रहै छै कोइ कतै नहि रहै छै से ससुरारिमे बस छै ससुरके कहला बाबू आ सासुके कहला गोरिया माय। वाला के बाप नहि छै कतऽ माय नहि छै कोइ न हैं? कोइ न और डलवा वाला के ओकरो न हैं, तहाँ तऽ कहै छै कि माँ एहिठिना धाग जमेने रहै छै काला धाग केने रहै छै ससुरारि आबै छै तऽ ओकरा सेब रंग के गारि पढ़ै छै ताहि दुआरे ओ निर्लज ओकरा धाक जमेने रहै छै जो जो काम करबै आ मझारी वाला के बेलो वाला के हैं? आ मझारिए टा वाला के डलवा वाला बात के चिन्है छली तू चिन्है छलियै ने हमर समधी के बेटा के पुतोह के नानी के भतीजी के मौसी के बेटा के तू कतबो बाबू चिलेबही ने राम खेलना एहन सुख छोड़ के जाय वाला नहीं छौ फोन पर फोन आबै छै ई बुढ़िया फोन केना हेतै बूढ़िए छेबे करे देखी धै कते खुला हवा लगै छै कते ठंडा छै हँ ओकरो पैसा छै मोबाइल में नो बैलेंस से कर छै हाँ पैसो तऽ ओ तऽ अपना से करऽ पड़तौ आ साँझ के बाबू हे एक गला एहिठिना लगे में चौक छै चौक पर जाइते रहै छै एक गला से होइते रहै छै हम नहि एहिठिना से जाय वाला छी हेरो एक चूरू बीख पी ले मरि जो समझियो हाँ, यौ ना यौ अरे बैठू, बैठू। बाप हाँ नमस्कार समधी, नमस्कार नमस्कार ओते हाँ हल्ला तऽ नहि केलहुँ। कहै छै आइ काल्हि मिलबै ला तैयो अहाँ चलै छै अपनो आरके नहि हेतै ओ शहर बाजार में धरै अजी। छै हाँ अरे पान ना भी एक लोटा की कहलियै? केकरा कहलियै आ सुन नहि हेतै ने धिया हाँ पुता तऽ नहि हेतै धिया पुता की कहब हे कहलहुँ ओहि दिन फोन केलहुँ जे यौ धियो पुतोके पठा दियौ तऽ की कर की करै छी अहाँ पठा मुदा दियौ। हम तऽ कहलियै कहलकै जे सोम दिना बड नीक दिन छै आ तब अहाँ अपन जमाइयोके पठा दैतियै तऽ नहि हेतियै मुँह से कहि कऽ हारि गेलियै अहाँ नहि बुझै छी की कहैया से कहै छै जेबै एके बेर जेबै अहाँके कपार पर चढ़ल छी एतनी खाइ छी लाजे एगो हुए भेटल ले आबैत रहियै अंगना जाइत रहियै देखलियै ओ जरना तरना लेने भने कहल कथी लए काम करऽ दै छियै नहि बुझलियै आ ओहिठिना तऽ कोनो काम न करे आब आब एहिठिना तऽ प्रतिष्ठा वाला लोग हमहूँ प्रतिष्ठा वाला लोग अहूँ ककर जमाए छी ककर बेटा छी बहुत बड़का आ एहिठिना देखै छियै गमछा पीन लेने छै नौंगी पीन लेने छै एहिठाम पड़ोसिया सब छै हँ से बुझलियै तऽ ने छै एकरा मुँहसँ कहि कऽ हारि गेली हे यौ काम तू नहि कर कहि कऽ हारि गेली हमरो तऽ अभी प्रतिष्ठा कुर्सी रहै एकटा आओर तऽ की केलियै राति ओकरा लए छक्का होइ छलैया नहि पठा देलक एहि पर डराम राखने रही बैठू ने तऽ बैठू ने एहि एहि पर बैठू ने दुनू नहि गोटे हैत दुनू हे गोटे। बैठू ने बैठ भए जेतै अटबे न करबै किया ना अटबै यौ भए जेतै दिल मिलल छै तऽ नहि नहि कोनो से बात। कहियो अपना रे के आ नहि नहि ये कुर्सी तऽ कहू तऽ निकालबै नहि नहि पैसा हाँ। ओकर बात कम एबरी हो दे उठलै है 16,000 आ से तऽ पेंशन उठे देत आ पैसा नहि ओहिमे यदि कमी भए जायत एक रत तऽ कहू। राखू अहाँ समय पर काम देतै पोता भेल है हँ ताहि दुआरे ओकरा बोर्डिंग स्कूलमे पढ़बऽ हाँ। पड़तै बोर्डिंग ए अरे तोरी भला कहे नीक से बैठबे ने करै छियै एके गोरा का छै तऽ फेर दुई गोरा जो एहि साइड जो एहि साइड जो कोनो साइड बैठू आब की कहब समझी कहलहुँ जे हमरो ई- प्रतिष्ठा तऽ अहूँके इज्जत इज्जत पड़ि हमरो गेल, हे? तऽ ओ तऽ की कहै छै जे मिलाइए रसिया आरूके देखै छियै हँ सबटा कान खड़ा केने रहै छै से जे तऽ रहै फलना के जमायल है देखी कते काम करै छै आ हमरा ओ लगैया बुढ़ लेल काम हमरा कोन चीज के कमी समझी से तऽ बात सही कहलियै अहाँके तऽ की कहै छै जे ओ कोन चीजके कमी दूटा जनके लगा देबै तऽ आखिर भोगतै की ई तऽ अधे जोड़ल रहै ने तहिया से यौ ठोकियो ए ने बनेलियै सब कुछ कए देलियै अबरी ई 15 दिन में क्या लेलियै ढलाई नहि करबै नहि से बोले ठोकियो लेलियै हँ तऽ ठोकलियै मेजमानो एलै ने कतबो कहलियै नहि दू तीन टा घर जमैये रहै छै ने एहिठिना अहाँ टोल में फैक्ट्री नहीं है घर जमैया के की कहब जकरा कतौ नहि पेट भरै हे, हमरा छोड़ा के तऽ भरै छै ओतऽ नहि अपन बात नहि कहै छी नहि, सएह ओहि कहलहुँ। सब ओ चलि आबै छै एहिठिना हँ अपन काम तऽ भिनसरबे राति करब हँ आ तब जनो टाइम हैत तऽ घर छाड़ै लए लार हटियाबै लए टाल लगबै लए कुट्टी काटै लए भोरके चाह पियै छै कुट्टी काटि दै छै चाह पियै छै नाश्ता खाइ छै टाल लगा दै छै लगा दै छै एकरा कहि कऽ हारि गेलियै हौ तोहर बाप के नाम प्रतिष्ठा वाला आदमी बाप रे किया हैं? यौ तोहर ई काम सब नहि ए, ककर काम करै छियै अपन काम छियै ककर हम की कहबै आब से कहू हैं? बात तऽ सही कहलियै छै कने दोसरे ढंग के दिमाग ओकर आ नहि तऽ जनो तनो लए यदि पैसा नहि यऽ तऽ हम ने बुढ़िया के हाथ लगा दै छी अच्छा, हँ, आ से ने तऽ ओहि बुझि छोड़ा के सब चीज कुजी चाभी अपना लए राखने रहै छी आ यदि 2000 4 5 काम पड़त तऽ कहू राखू अखन पड़तै तऽ हम अपने मांगि लेब नहि तऽ सएह कहलहुँ नहि तऽ पैसा के एकदम नहि टेंशन। नहि, हमरो ने टेंशन। यदि अहाँके कोनो भी जरूरी पड़े हेतै अन्हारो तऽ घर एक बेर कहू। राखू समय पर। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।